8 बजे राति तक छै। के कहलकै रे 10 बजे तक छै? 8 बजे राति तक कर सकै छै। आय दादा, 8 बजे राति तक कर सकै छै? हँ, 8 बजे राति तक छै। ले जा जा जा, घुरे जा जा। कए बेर घुरबा? जाय बेर में धागा सड़ा पूजा करला के बाद सबको यहाँ पर फोटो खातिर पोज दै छै। नहि खिचली फोटो? समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम आयुष कुमार मुखिया स्वागत करै छी अहाँ सबके अपन पेज, अपन चैनल ब्लॉगोलॉजी आयुष में। आर जेनाकि आइ बरसाइत छियै, अहाँ सबके मालूमे हैत जेकि अपन मिथिलाञ्चलमे बरसाइत मनायल जाइ छै अपन परिवारके सुरक्षा खातिर या फिर अपन हस्बैंडके, अपन पतिके लम्बा उम्र खातिर। तऽ चलि आयल छियै जतऽ बरसाइत हेतै। बरसाइत होइ छै डिहबार थाना हमरा सबके, मतलब शायद बेसी जगह, बेसी कर खास करि कऽ जे बरसाइत मनायल जाइ छै, ई डिहबारे थानपर मनायल जाइ छै शायद। लेकिन हम अपन गामके मात्र देखने छियै, दोसर गाँवके हमरा मालूम नहि छै। ताहि खातिर हमरा मालूम छै कि हमरा गाँवमे डिहबारे थानपर मनायल जाइ छै। आओर जेनाकि अभी हम देख रहल छियै जे हमर छथिन किछु आंटी सब आओर हमर मम्मियो आयल छथिन, तऽ वएह सब मनबै छै अभी। आ जेनाकि पूजा करि रहल छै, तऽ हम अहाँ सबके देखबै लए चाहै छी, देखबै छी। आओर जेनाकि इएह छियै डिहबार थान लए जे होइ छै वट सावित्रीके पूजा। तऽ अभी जेनाकि देख रहल छियै, हमर जते भी आंटी सब छै, चाची सब छथिन, मम्मी आर हमर मम्मी आर हमर जते भी चाची सब छथिन, ओ सब अभी केनाके वट सावित्रीके पूजा करि रहल छथिन आर हम देखबै छी। आर यहाँ पर से जेनाकि पूजा खतम करलाके बाद, अरे कपड़ो सब, रेडीमेड कपड़ो सब देने छै। एहिजा देखियौ, रेडीमेड कपड़ो सब छै, जैसे कि धोती, गंजी, गमछी, मतलब पैकेटमे, जैसे कि हमरा हिसाबसँ मे भी पैकेट खोलि के देना छै, चढ़ेना छै। आओर यहाँ पर से पूजा खतम करलाके बाद जे छै से इहोके अन्दरमे पूजा करल जा रहल छै, जैसे कि हम देखा रहल छी अहाँ सबके। आर जेनाकि एतऽ जे चाची सब छथिन, पूजा करै छथिन, तऽ हुनका सबके बच्चो सब जे छै यहाँ पर खूब मस्ती करि रहल छै। आर जे बुझै छै से केना करै छै, नहि देखै छी? केना करै छै? और वहाँ पर से पूजा खत्म करला के बाद यहाँ पर जैसे कि डिहबार थान, डिहबार थान, मतलब डिहबार थान के अंदर में जे मंदिर छै, मतलब डिहबार थान जे चीजके कारण चिन्हल जाइ छै एकर डिहबार थान, तऽ ओ तऽ वैसे बाहरमे पूजा करै छलै। और ओ बर गाछी छलै, बर गाछीके पास और पीपल गाछी यहाँ पर अंदरमे है। और वहाँ पर से पूजा करला के बाद यहाँ पर आबै छै सबके पूजा करै छै कि देख रहल छी कते भीड़ छै भीतरोमे। हम देखबै छी अहाँ सबके, जैसे कि भीतरमे देख रहल छियै, बहुत भीड़ छै। और हम दोसर साइड से देखबै छी, जैसे कि देखै छियै भीतरमे बहुत भीड़ छै। और अभी तऽ हम भीतर नहि जा सकै छी, क्योंकि वैसे भी हमरा जादा नहि हेतै। आ जैसे भी भीड़ खतम हेतै तऽ हम अहाँ सबके देखबै छियै एक भीतरके सीन सब, जे कि केनाके पूजा करै छै। आओर फिर भी वैसे भी हम कोशिश करै छी। आओर अभी जेनाकि फोटोके शौक तऽ सब होइ छै, सबके होइ छै। तऽ यहाँ पर जते भी हमर चाची सब छथिन, तऽ ओ सब यहाँ पर पूजा करलाके बाद अन्दरमे फोटो खिचाबै छै। हम देखबै छी अहाँ सबके। आर ए देखियौ, ओ सब केनाके मतलब पोज दए रहल छै, ग्रुप फोटो। आओर सब कोइ एकदम बैठल छै, फोटो खातिर रेडी छै। देखबै छी, मतलब कहै छै फोटो खींचै ला। आओर सब कोइ यहाँ पर मतलब बैठ के पोज दए रहल छै कि फोटो खींचै छै कहिके, मतलब फोटो खींच यहाँ पर। और पूजा करलाके बाद और देख सकै छी, सब हुनका सबके डाली छै शादी करलाके बाद। फोटो के शौक तऽ सही रहै छै। तऽ और यहाँ से हमरा सबके डिहबार थान। और वीडियो के एंड में डिहबार थान के पूरा फोटो हम बढ़िया से अभी कैप्चर कर रहल छियै। तऽ डिहबार थान के पूरा फोटो हम अहाँ सबके देख देखायब, जेकि हमरा सबके डिहबार थान कते बढ़िया छै, कते सुन्दर छै। आओर ई छै हमरा सबके डिहबार थानके फोटो, जकरा कि थाना पोखरिके नामसँ चिन्हल जाइ छै। एकरा थाना कोइ यदि गाँवमे आबै छै ने नया, आओर यदि बेसी ने डिहबार थानके थाना पोखरिके नामसँ चिन्हल जाइ छै। इएह छै थाना पोखरि आओर ई डिहबार थान। आओर देख रहल छियै अभी तक कते भीड़ छै, अन्दरमे पूजा करि रहल छथिन सब चाची सब। आओर हम ई ब्लॉग मतलब आइ खातिर हम स्टार्ट करलियै आइके दिन, किएकि एक तऽ आइ शुभ दिन छलै आओर जते भी अपन मतलब मिथिलाञ्चलमे जे सब पर्व पाबनि सब मनायल जाइ छै, तऽ हम ओहि सबके मतलब चाहै छियै कि कनि बाहरोके लोक सब देखै, जे सबके एहि सबके बारेमे मालूम नहि छै, तऽ हम चाहै छी कि ओहो सब देखै जेकि हमरा सबके मिथिलाञ्चलमे कोन कोन पर्व सब केना केनाके मनायल जाइ छै। आओर देख रहल छियै पूजा करै खातिर कथी कथी चढ़बै छै, देखबै छी। मतलब रेडीमेड गंजी गमछी, मतलब पैकेटो नहि खोलने छै। मतलब श्रद्धा आओर विश्वास एते छै ने जेकि यदि मतलब एहि सबके मतलब ई लागै छै, जते भी चाची सब छथिन हमर, जते भी हमर गाँवके, तऽ मतलब एहि सबके ई लागै छै, मतलब एते श्रद्धा विश्वास छै कहिकऽ जेकि यदि पैकेट खोलबै तऽ ओ जूठ भए जेतै कोनो ने कोनो तरीकासँ, आओर तकर बाद से भगवान जे छै से ओहिके एक्सेप्ट नहि करतै। तऽ खैर छै से पैकेट लगा ले चढ़ा लेलकै जेकि जूठ नहि हइ आओर भगवानो ओहिके एक्सेप्ट करि लै। आओर जैसे कि वट सावित्रीके कथो सुनल जाइ छै, तऽ कथा अभी तक जे छै से किछु लोकसब सुनलकै, मतलब पूजा करै लए जे आयल रहथिन किछु चाची सब, हमर माय बहिन सब, तऽ ओ सब सुनलकै कथा। आओर अभी जे छै से किछु छुटि गेल छै, तऽ हमर गाँवके एगो पुरोहित छथिन, तऽ वएह अभी कथा सुनेथिन आओर हुनकासँ हम अभी पूछै छियै किछु किछु। कथा सुनेला? अहाँ सुनेलियै, एखन आब सुनेबै ने। आओर तखन कुमा छुटि गेल छलै छै ने? बिना संकल्प केने से नहि होइ छै व्रत। अच्छा। जब तक संकल्प नहि हेतै तब तक कथा नहि सुनल जाइ छै। कथा संकल्प केलाके बादमे पूजा हेतै, आ पूजा केलाके बादमे तब कथा सुनल जाइ छै, तकर बाद किछु हेबे करतै। सर, तऽ वट सावित्रीके बारेमे आओर किछु किछु मतलब जेना केना केनाके अपन मिथिलाञ्चलमे मनायल जाइ छै आओर कथी लए मनबै छै? अपना मिथिलाञ्चलमे एहि दुआरे छै कि जे ई वट सावित्री व्रत जे छै ने से अमावस्याके दिन हमरा आरके तऽ आब चढ़ेलियै, आब कहतै ने की सब करबै, धागा नहि बान्हने छियै अखन। धागाके मन्त्र कहि तऽ वट सावित्री व्रत अपना मिथिलाञ्चलमे जे छै से अमावस्याके मनायल जाइ छै आ कतहु पूर्णिमोके मनायल जाइ छै। तऽ अपना मिथिलाञ्चलमे ई कही मतलब जे व्रत जे छियै से महिला सबके लेल मे सौभाग्य, मने ओ कहियो विधवा नहि भए सकैए, तकर ताहि चीजके कहैके मतलब ई बड़ा भारी महत्वपूर्ण चीज छै महिला सबके लेल, जे एहि व्रतके कयलासँ महिला सब मतलब ओकर जे छलैए सावित्री, वट सावित्रीके जे व्रत छियै, सावित्री ओकर घरवला रहै सतवाहन, ओकरा मरल आदमीके ओ घुरा लेलकै, जमसँ छीन लेलकै। एहि व्रतके प्रभाव सएह छै। ई व्रत कयलासँ कहैके मतलब अपना मिथिलाञ्चलमे ई इतिहास महिला सब करैए, एकरा करना चाही, सौभाग्य बच्चीके। आओर मतलब जे सब बहुत बहुत जगहमे जेनाकि नहि मनायल जाइ छै, तऽ ओहि सबके मतलब कथी कहै छै? जे सब नहि मनायल जाइ छै, नहि बुझै छै, ताहि दुआरे ने जँ जँ विकास भेल गेलै, लोक बुझल गेलैए। पहिने लोक नहि करै छलै रहए, पहिने लोक कहैके मतलब ओहिना कए लै छलै रहए, या एखनो लोक एलैए तऽ ओहिना बहुत गोटे चढ़ा लेलकै, चलि गेलै। जे बुझिते नहि छै तऽ ओ की करतै? आ जब जे जँ धीरे धीरे विकास भेल गेलै, धीरे धीरे प्रचार भेल गेलै, धीरे धीरे लोक बुझैत गेलैए, तहिना आनो व्रतमे जे रक्षाबन्धन नहि लोक बुझै छलै, आब पर विकसित भए गेलै, सब रक्षाबन्धन करै छै। इएह छै जे एहिमे कथाके आओर संकल्प जे छै, संकल्प कयल जाय, पूजा कयल जाय, तकर बाद कथा कयल जाय। अच्छा, तऽ ई जे पर्व छै ई अपना मिथिलाञ्चल कल्चर मात्र मनायल छै कि औरो औरो कल्चर मनायल जाइ छै? नहि, मिथिलाञ्चलमे तऽ खास कए कऽ ई मनायले जाइ छै, औरो औरो कल्चरमे कहीं मतलब मनबै छै। छै छै महाराष्ट्रसँ ई कहैके मतलब शुरू भेल छै। अच्छा, तऽ अभी मद्रास। अभी कथा सुनेबो? हँ, सुनेबो। ठीक छै, तऽ हम बेर कहितियै तऽ नीक रहितै। जेनाकि अभी सब कोइ कथा सुनले मारि करै छै कि कथा सुनबै, कथा सुनबै कऽ। आर ई जे पुरोहित छथिन हमर गाँवके, आर ओ अभी कथा सुनेथिन, तऽ हम ओहो अहाँ सबके देखायब। बैसै जा घुरि के अपन कहै तऽ संकल्प करऽ। बाबा, हटि जेतौ कनि साइडसँ, साइड भए जेतौ कनि हल्का। तऽ करो ने, तू बैस, ढेला ने, करो ने। खड़े भए के करबा जल तिल अक्षत पैसा सुपारी पान आ तिल जल आ जलो लए कऽ सब किछु लए कऽ बैसऽ ने फूल सब किछु लए ले कऽ सुनै करबा शुरू। नमो अद्या ज्येष्ठे मासे कृष्णे पक्षे अमावास्यां तिथो आ जकर जकर जे गोत्र छियै से गोत्री कहि कऽ देवी कहि कऽ अपन नाम लेबै। जकर जे गोत्र छियै से गोत्र आ कहैके मतलब अपन अपन जे नाम छै से अपन नाम लए कऽ देव्या काश्यपे गोत्र होइ छै तोरा सबके बेसी। तऽ तोहर नहि हेतै तऽ नहि हेतै, लेकिन तोहर पर असर छियै। हँ, देव्या सौभाग्य प्राप्ति कामा हेतु सह सावित्री पूजनं तत् कथा श्रवणं सहनं करिष्ये। ले राखि दऽ। आब ले बेर दे जा तू जे पूजा तऽ केने छै, बेर दऽ। हे भरि के डाली। एखन तऽ 4 बजे, 4 बजे तक के टाइम देल छै। हँ, 4 बजे तक के टाइम छै। आब 8 बजे राति तक छै। के कहलकै रे 10 बजे तक छै? 8 बजे राति तक कर सकै छै आय दादा? 8 बजे राति तक कर सकै छै? हँ, 8 बजे राति तक। ले जा जा जा, घुरे जा जा। कए बेर घुरबा? जाय बेर में धागा सटते। ले जा, चलो। कहै नमो ओंकार पूर्वी के देवी बीना पुस्तक धारिणी जगदम्बिके नमस्तुभ्यं वैद्य वैधव्य परियक्षमे। नमो ओंकार पूर्वी देवी बीना पुस्तक धारिणी जगदम्बिके नमस्तुभ्यं वैधव्यं परियक्षमे। नमो ओंकारं पूर्वी के देवी बीना पुस्तक धारिणी जगदम्बिके नमस्तुभ्यं वैधव्य प्राप्त पक्ष में। या 17 बेर दह या 54 बेर दह या 108 बेर दह, जतेक तोरा होइ छै। और अभी जे छै से धीरे धीरे और भीड़ बढ़ि रहल छै कि अथी करै ला, मतलब यहाँ पर पूजा करै ला। धीरे धीरे मतलब भीड़ बढ़ले जाइ छै। 17 बेर से कम नहि आ 54 बेर हुआ या 108 बेर हुआ, जकरा जतेक होइ छै से हुआ। भए गेलै। देख रहल छै भीड़ केना के बढ़ि रहल छै धीरे धीरे। और ई भाई टैब में रिकॉर्ड कर रहल छै। कर कर करबी तऽ कनि बढ़िया से कर। पीछे भए जो, जैसे बढ़िया के पूरा सीन कैप्चर है। हाँ, कनि पीछे भए जो। और अभी जे हमरा गाँव के पुलिस छथिन तऽ ओ यहाँ पर कथा शुरू कर देलकै। गाड़ी हम अभी देखै छी। नारद जी कहने छै एक साल ओहि पर मे दिनो दिन रहल आ फेर शिवजी जे समय के व्यतीत करे लागलखिन तखन दिन राति ओकरा कहै के मतलब इतना बात में याद रहे कि एक साल मात्रे रहते, एक साल मात्रे रहते दिमाग। गेल छै सब कोइ मतलब चढ़बै खातिर नारियल के फोड़ि के ओकर पानि चढ़बै छै। कहते कि कल के पानि मे मतलब कल के पानि शुद्ध रहै छै, एकर कोनो भरोसा नहि छै, लेकिन नारियल के भीतर के जे पानि छै ओहिके कोइ छुबै नहि ने छै, ताहि खातिर ओ पानि शुद्ध रहै छै, एहन सबके विश्वास छै। ताहि खातिर जे छै से नारियल के पानि चढ़बै छै। आओर कल के पानी में कोई नहाय लए जाइ छै, कोई किछु करै लए जाइ छै, कोई किछु करै लए जाइ छै, ताहि खातिर से कल के पानि चढ़ेतै एहि सबके भरोसा नहि छै। लेकिन लेकिन वएह खातिर जे छै भगवान रुष्ट नहि हइ, ताहि खातिर नारियल के पानि चढ़बै छै कि नारियल के पानिके तऽ कोइ भीतरमे नहि छुबै छै, कोइ कुछो नहि करै छै, ताहि खातिर नारियल के पानि चढ़बै छै फोड़िके। अखन जेनाकि हमरा सबके पुरोहित जे छै छथिन से ओ कथा सुना देलखिन। आओर अभी मतलब जते भी हमर भाय बहिन सब, चाची सब यहाँ पर कथा सुनैत रहै से सब अभी मतलब जा रहल छै। और यहाँ पर धीरे धीरे और भीड़ अभी बढ़िए रहल छै, जैसे कि कुछ लोग कथा सुनै लए और कुछ लोग अभी बाकी है कथा सुनै लए। आ देखियौ हम अभीके भीड़ मतलब धीरे धीरे बढ़िए जा जा रहल छै। हम देखबै छी, देखबै छी। आओर धीरे धीरे देखियौ भीड़ जैसे कि बढ़िए जा रहल छै। जैसे कि हमर मम्मी आरके कथा सुनि लेलकै, लेकिन फिर भी अभी वहाँपर कुछ लोग बैठल छै कथा सुनै लए। ई सब नहि सुनलकै, छुटि गेलै मतलब। आओर यहाँ पर जते भी छै पूजा कऽ रहल छथिन, इहो सब अभी कथा नहि सुनलखिन आर ई सब अभी छुटि गेल छै कथा सुनै लए। तऽ आओर जेनाकि हमर एहिसँ मतलब अभी जे कथा सुनबै छलै तऽ ओहिमे छै से हमर मम्मी आओर हमर दीदियो छलै, तऽ ओ सब कथा सुनि लेलखिन। तऽ अभी जे छै से हम अपन ई ब्लॉग एतै हम खतम करैत, एतै बन्द करैत आओर हम अहाँ सबसँ विदा चाहै छी आओर भेटै छियै नेक्स्ट वीडियोमे। धन्यवाद।